देखियौ तऽ एते सुन्दर नजारा कतऽ देखैके लेल भेटत अहाँ सबके। ई गर्मीमे कहि सकै छियै चाहे बारिशमे देख सकै छियै, पूरा ठण्डीके मजा लऽ रहल पूरा। Seriously, what is this place, man? Just natural! नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। हम प्रकाश, अहाँ सब मिथिलावासी को फेर से स्वागत कर रहलहुँ हँ मिथिलाके दौड़के एक बहुत सुन्दर मैथिली और भोरका ब्लॉगमे। जेनाकि अहाँ सब गोटे थंबनेलमे देखलियै, एकटा महाराष्ट्रके बहुत सुन्दर जगह पर अखन हम जा रहलहुँ हँ। तऽ चलू एकर कम्प्लीट डिटेल्समे अहाँ सब गोटे बतबै छी कि हम कतऽ जा रहलियै हँ और ई राइड केहन छै, ककरा संगे कऽ रहलियै हँ, डेस्टिनेशन की हेतै, कते टाइम लागतै। बहुत सुन्दर अहूँ सब गोटेके ई राइडमे लागत। तऽ चलू एहि सुन्दरसँ राइडके शुरुआत करै छी। बाँकी देख सकै छी अहाँ सब गोटे अपन मैथिलानी एहिठाम तैयार छै, जे हमर गाड़ी यऽ। बस इंतजार कर रहे हैं कि कते जल्दी स्टार्ट करिए और फटाफट निकलिए एतऽसँ। अहाँ सब गोटेके फेरसँ स्वागत कर रहलहुँ एहि खूबसूरत ब्लॉगमे। और ई ब्लॉग अप्रोक्सीमेटली हम 60 किलोमीटर राइड केलाके बाद अखन फेरसँ चालू कर रहलहुँ हँ। Because reason ई छलै कि NH 48 जे छै ने, अपना गाँवके पहिलुका नहि यऽ, 10-15 साल 20 साल पहिले जे रोड सब होइ छलै, ताहिसँ ओकर बदतर हाल छै। तऽ ताहि दुआरे जे छै ने ओहिठाम एहन छलै। आ ऊपरसँ जे छै ने रतुका टाइम छलै, लगभग 3-4 बजेमे पूरा ट्रके ट्रक रहै छलै। आ ऊपरसँ ई थानेके जे गोरबंदर रोड छै ने, एतेक खराब छै, एतेक ओहिपर ट्रक जाइ छै। Because जे पोर्टवला जतेक भी ट्रक रहै छै, मुम्बई पोर्टवला, से वएह दऽ कऽ जाइ छै। अहाँ सब देख सकै छी अखन मस्त भोरे भोर बारिश भऽ रहल है। एक्चुअली एम्हर तऽ कम छै, लेकिन विरार साइडसँ जब एलियै तऽ ओहि साइडमे एते पानि भऽ रहल छलै, जाहि दुआरे मतलब पता यऽ 50 किलोमीटर हमरा कवर करैमे 3 घंटा लागि गेलै। आइ छियै 15 तारीख, 15 सितम्बर, और अप्रोक्सीमेटली 15 दिन के बाद हम फेर से राइड पर निकलियै। Because 1 तारीख के जे अहाँ सब गोटे जे वीडियो देखने हेबै, ओ जे हम गेल छलियै ओ जे फार्म हाउस पर तक्कर वाला, एंड ओकरा बाद जे छै ने नेक्स्ट वीक गणपति पूजा छलै, ताहि दुआरे कोनो राइड पर गेलियै नहि। और आइ छियै फेर 15 तारीख। तऽ आइ के पहला हमर ग्रुप छलै द कल्ट कऽ कऽ, जकरा बारेमे हम 2-3 बेर कहलहुँ कि कुंडालिका वैली गेल छलियै, बट अनफॉर्चुनेटली हम ओकर वीडियो अपलोड नहि कऽ पेलहुँ। Because भऽ की गेलै कि ओकर जते भी हम कंटेंट रिकॉर्ड केने छलियै ब्लॉग, तऽ से जे छै ने लास्ट मोमेंट पर आबि कऽ जहन हम ओकरा देखलियै, मेमोरी कार्डसँ निकालै छलियै, मतलब फोनमे ट्रांसफर करै छलै डेटा, तऽ तखन ओ डिलीट भऽ गेलै। पता नहि मेमोरी कार्ड इनक्रप्ट भऽ गेलै, ताहि कारणसँ ओ डेटा हम रिकवर नहि कऽ पेलियै बादमे। एंड किछु किछु क्लिप्स छलै हमरा पासमे जे हम फोनमे रिकॉर्ड केने छलियै, और बहुत सारा एम जे ग्रुपके बन्दा सब छलै सेहो सब वीडियो शेयर केने छलै। हम सोचलहुँ एक बेर कि मतलब ऑलरेडी हम लाइक ओकरा अहाँ सबके जोड़िके बनाके भेज दऽ दियै, लेकिन फेर हमरा मजा नहि आयल एक्चुअली। तऽ ताहि दुआरे हम जे छै ने कहलियै ठीक छै, बादमे फेर एकरे सब सङ्गे आइ इएह ग्रुप जे द कल्ट कऽ के छै तकरे सब सङ्गे आइ फेरसँ हमसब राइड पर एलियै हँ। तऽ चलो एहि सुन्दर सन ब्लॉगके शुरुआत कऽ रहलहुँ हँ अपन बहिन जानकीके नामके सङ्गे। तऽ आइ हम जा रहलहुँ हँ जे महाराष्ट्रके एकटा कहि सकै छी कोस्टल एरिया छियै कोंकणवाड़ी, ताहिठाम जेकि महाराष्ट्रके अहमदनगरमे आबै छै। अगर हम एकर डिस्टेंससँ बात करू तऽ ई मुम्बईसँ लगभग 200 किलोमीटर छै, पुणेसँ ऑलमोस्ट अप्रोक्सीमेटली सेम 180 से 200 किलोमीटर छै। आओर अगर हम नासिकसँ बात करू तऽ नासिकसँ लगभग 50 किलोमीटर, आओर रत्नागिरीसँ 20 से 25 किलोमीटर, आओर इगतपुरीसँ अप्रोक्सीमेटली 50 से 70 किलोमीटर छै। तऽ कहि सकै छियै एकटा महाराष्ट्रके जतेक भी हिल स्टेशन छै ओहिके सेंटरमे आबै छै। एकटा चीज अहाँ सबके हम बताबैके लेल चाहै छी, ई जे कोंकणवाड़ी छै से जे छै ने स्वर्गके एकटा छोटका टुकड़ाके नामसँ सेहो जानल जाइ छै, कियाकि ई जगह ओतेक सुन्दर छैहे। तऽ अहाँ सबके पता हैत कि धरतीपर कोनो भी खूबसूरत चीज छै ओकरा स्वर्गसँ, चाहे स्वर्गके जे चीज वस्तु व्यक्ति छै ओकरासँ कम्पेयर कयल जाइ छै। इहो जगह जे छै ने वएहके लेल पहचानल जाइ छै। कनि दिन पहिले पता एकटा हिन्दीमे रील देखने छलियै जाहिमे ई कहै छै कि लोकके एते घुमबाक चाही, एते घुमबाक चाही कि अहाँ केओ कॉल करत तऽ पहिले केहन छी पूछैसँ पहिले अहाँके ई पुछबाक चाही कि अहाँ कतऽ छी। आओर एक्चुअली ई बात 100% सही छै, कियाकि जे मजा अखन ई ट्वेंटीजमे घुमैके छै ने, जे मजा ओ बजट ट्रिप प्लान करैमे छै ने, ई मजा कतहु अहाँके नहि भेटत। सब दोस्त संग राइड पर गेनाइ, सब गोटाके पैसा एकठुम इकट्ठा कऽ कऽ ओ खाना खेनाइ, एहने सुन्दर जगह आओर एहन सुन्दर मोमेंटेके तऽ मेमोरी बनै छै। सुन्दर मोमेंट जकरा अहाँ हमेशा जिन्दगी भरि याद कऽ कऽ अहाँके फेस पर ओ स्माइल रहत, अहाँके फेस पर खुशी रहत। ताहि दुआरे अहाँ सब मैथिल सब एकेटा रिक्वेस्ट कऽ रहलहुँ हन, फ्रॉम the first day कि सब गोटे घुमनाइ स्टार्ट करू, घुमियौ, देखियौ दुनिया कते सुन्दर छै, लोक कते सुन्दर छै। बाकी सब चीज छोड़ि दियौ, अहाँ पार्टी सार्टी जे करै छी, चाहे जे तिनका भी कते लोकके शॉपिंग तॉपिंग करैके शौक रहैए, से सब केनाइ छोड़ि कऽ घुमनाइ चालू करियौ। घुमनाइ चालू केलासँ पता यऽ अहाँ जेनाकि शॉपिंग चाहे पार्टी सार्टी केलासँ छै ने, सिचुएशनल फीलिंग अहाँके भेटत, सिचुएशनल हैप्पीनेस अहाँके भेटत। बट ई जे ट्रैवलिंग करबै ने, अहाँके पता यऽ एकटा लाइफ टाइम मेमोरी बनि जाइ छै। जखन कखनो भी मतलब अहाँ ई चीज सब देखबै, अहाँ चीज सब याद करबै, तऽ अहाँ ओहि मोमेंटके छै ने फेरसँ अहाँ विजुअलाइज केनाइ, ओहि मोमेंटके छै ने याद केनाइ, ओहि मोमेंटमे जीनाइ फेरसँ स्टार्ट कऽ दै छियै। देखियौ ई नजारा और ई मूवमेंट जे छै ने लोक को ओना नहि भेट सकैए। जखन अहाँ घरसँ बाहर निकलबै और एन्जॉय करबै, राइड पर निकलबै एते खूब सुन्दर बारिशमे, तखने टा ई एन्जॉय कऽ सकै छी। घरमे बैसल बैसल चाहे कतहु भी बैसल बैसल अहाँ जे मैनिफेस्ट करबै कि अरे यार कते सुन्दर मौसम छै, एन्जॉय करबाके चाही, ओहिसँ नहि हैत। जामे तक निकलबै नहि तामे तक एन्जॉय नहि कऽ सकै छी। पता है लोग जे छै ने महाराष्ट्रके ओनाहिते बदनाम केने छै कि महाराष्ट्रमे बहुत गर्मी होइ छै, बहुत ह्यूमिडिटी होइ छै, बट ई बात सत्य नहि छै। कियाकि जेना अपना देशके मौसम पता है अहाँ सब गोटेके डायनामिक छै, हरेक चीज मतलब ठण्डी गर्मी जाड़ सब चीज होइ छै, लेकिन एकटा पर्टिकुलर टाइम पर होइ छै ओ, यानी कि गर्मीके टाइममे गर्मी, ठण्डीके टाइममे ठण्डी आओर बारिशके टाइममे बारिश होइ छै। बट महाराष्ट्र एहन स्टेट छै जाहिठाम छै ने सब किछु एट the same time होइ छै। अखन जेना हम एहि एरियामे छी, अखन देख सकै छी सितम्बरके महीना छै आओर ई जे नासिक साइडके एरिया छै एहिठाम देख सकै छी अखन पूरा अपना गामवला जे जनवरी फरवरी वाला महीना यऽ तेनाहिते एहिठाम छै, बारिश मस्त भऽ रहलै हँ आओर देख सकै छी कुहेस जे छै से ओनाहिते वएह लेवलके छै एहिठाम। एट the same time अगर अहाँ अखन मुम्बई साइडमे रहबै तऽ मुम्बई साइडमे छै ने गर्मी होइ छै, प्रॉपर गर्मी होइ छै, जेनाकि गर्मीके टाइममे गर्मी होइए। आओर जेना हम विरार साइडमे छी तऽ विरार साइड सबमे छै ने ठण्डी लागै छै अखन मस्त। एट the same time पता यऽ अहाँके ठण्डी गर्मी जाड़ सब किछु एके टाइममे महसूस हैत। तऽ अहाँ सब फिलहाल देख सकै छी हम अखन जे छै ने कसारा घाटके आसपास पहुँच चुकलियै। अहाँ देख सकै छियै एतुका नजारा चारू बगल कते सुन्दर छै। आओर एहिठाम फिलहाल अखन जे टाइम छै देखो 8 बाजि चुकल छै आओर हमसब एहिठाम एकटा बहुत सुन्दर ब्रेक लेलियै, जे कहि सकै छी टी ब्रेक चाहे ब्रेकफास्ट ब्रेक से लेलियै हँ। एंड एतऽसँ फेर हमसब लगभग पूरा ब्रेकफास्ट सब भेलाके बाद तहन निकलल एंड लास्ट स्टॉप। तऽ हमसब जते भी राइडर छी 5-6 गोटे सब गोटे नाश्ता कऽ के छै निकल चुकलहुँ हँ। आओर देख सकै छियै अखन कसारा घाट जे छै ओ चढ़ि रहलहुँ हँ। और सामने देख सकै छियै ई हमर जे ड्रीम बाइक छै से जा रहल है, हिमालयन 450। बहुत जल्दी इहो लैके छै, बस कनि खाली अहाँ सब गोटे सपोर्ट करियौ, सपोर्ट करबै तऽ अपने आप भऽ जेतै। एहि घाटो जे छै ने अलगे कहानी छै। जहन एहिठाम एबै अहाँके एते सुन्दर एतुका सीनिक व्यू लागत, ऊपरसँ ई पूरा यानी एक तरीकासँ बुझियौ ने ग्राउंडसँ अहाँ पूरा माउंटेनके ऊपर चढ़ि रहै छियै, ओ जर्नी एते सुन्दर लागत अहाँके। एतुका लैंडस्केप, माउंटेन्स आओर जे एतुका टर्न्स वगैरह छै रोडके सेहो बहुत सुन्दर छै। तऽ अखन फिलहाल हमसब एंटर कऽ रहलहुँ इगतपुरीमे। आओर इगतपुरी पता यऽ अहाँ सब गोटेके अपना महाराष्ट्रके सेहो एकटा बहुत सुन्दर आओर बहुत ब्यूटीफुल हिल स्टेशन छियै। एहिठाम जते भी देख रहलियै सबटा एक से एक छै ने, मतलब बढ़िआँ रेस्टोरेंट होटल सब छै, कियाकि ई जे एरिया छै ने एतऽ बहुत सारा टूरिस्ट आबै छै। देख सकै छियै सामने ई स्पेस डीलर कऽ के प्योर वेज बहुत सुन्दर होटल छै, सामने ओकर नजारा अहाँ सब गोटे देख सकै छियै। वहाँ आगे सेहो छै। आओर केओ गोटे अगर प्लान करै छी इगतपुरी वगैरह आबैके लेल, अगर महाराष्ट्रमे रहै छी या नहि अगर महाराष्ट्र अहाँ घुमैके लेल आबै छी तऽ प्लीज अहाँ जे छै ने एहिठाम जरूर आउ। आओर अगर अहाँके कोनो हेल्प चाही तऽ हमरा बता सकै छी, अहाँके हम हेल्प कऽ सकै छी। एतऽसँ अपन जे फाइनल डेस्टिनेशन छै ओ लगभग 68 किलोमीटर छै। आओर चलू अहाँ सब गोटेके छै ने फिलहाल एहि ट्रिपके जे किछु सिनेमैटिक लैंडस्केप व्यू छै से अहाँ सब गोटेके हम देखबै छी। आ गए हम गिरिनंदन घाट। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छियै हमसब जे हाईवे छलै से छोड़िके एकटा ई मतलब जेना अपना सब गाँवमे कहलहुँ स्टार्टिंगमे कि 15-20 साल पहिले रास्ता रहै छलै, इवन बहुत जगह अखनो छै एहन रास्ता। ई पूरा देख सकै छियै ऑफ रोडिंग छै, मतलब रोड सब पूरा टूटल टाटल छै। एंड लगभग 5-7 किलोमीटर हमसब एलियै हन आओर आगे आम जाइके छै। देख सकै छियै की कहूँ। हमसब एतऽ पहुँच चुकल छियै जेना कहलहुँ, और ई जे विंड मिल वाला जे हमर सबके मेन डेस्टिनेशन छलै ताहिठाम, और एतुका विजुअलिटी छै ने पूरा जीरो छै, लेकिन एतुका जे एक्साइटमेंट एतुका जे मजा छै ने बता नहि सकै छी। और एन्जॉय हमही सब कऽ रहली, कियाकि हम सब गोटे एहिठाम पहुँचल छियै और एकर जे एक्साइटमेंट छै से बहुत ज़्यादा छै। ई जे एतऽ छै, कियाकि अपना सबके गाँवमे जेना नहि मतलब दिसम्बर जनवरीके टाइममे जे पूरा शीतलहरी होइए तेनाहिते एहिठाम छै, और ओनाहिते सर्द हवा चलि रहलै। और देख सकै छियै गाँवमे झिस्सी गिरैए, पूरा फॉग रहै छै, जेनाकि कुहेस लागल रहैए तेनाहिते एहिठाम एखन लागल छै चारो तरफ, और ओनाहिते झिस्सी गिर रहलै हँ, ओनाहिते पानि जकाँ लागि रहल है। हमसब एक्चुअली अहाँ दुआरे एहिठाम आयल छलियै, एकर आवाज सब गोटे सुनैत हेबै कते एखन लागि रहलै ऊपर से पूरा प्लेन जा रहल है। देख सकै छियै एकर सामने ट्रांसफार्मर लागल छै जाहिसँ बिजली उत्पन्न होइ छै। आगे एहिठाम लोकल जे एरिया छै ताहिसँ सप्लाई होइ छै। देख सकै छियै एकटा विंड एतौ छै, एक्चुअली एतऽ बहुत सारा लागल छै, अप्रोक्सीमेटली 30-40 गो लागल छै, पूरा एरिया वएहके छै, कियाकि ई एहन जोन छै, एहन पॉइंट छै जाहिठाम बहुत तेज हवा चलै छै। देख सकै छियै अहाँ सब पूरा एखन विजुअल भऽ गेल छै। तऽ देख सकै छी अहाँ सब गोटे एहिठाम हमर सबके पूरा गाड़ी ठाढ़ छै और सबसँ आगे मैथिलानी ठाढ़ छथिन। और एतुका जखन माहौल छै एहि क्षणके हमसब पूरा लुत्फ उठा रहलहुँ हन। एतुका जे नजारा छै ने ओ बहुत सुन्दर छै। एक्चुअली एखन लो विजिबिलिटीके कारण जे छै ने ओते बढ़िआँसँ देखा नहि रहल ऊपरमे एहिठामसँ, लेकिन हमसब जब नीचाँसँ आबै छलियै एहिठाम फॉग नहि छलै, लेकिन जे दृश्य छलै से काफी मनमोहक छै, जेकि अहाँ सब गोटे इंट्रोमे देखने हेबै। अप्रोक्सीमेटली एहिठाम आधा एक घंटा एन्जॉय केलाके बाद, फन केलाके बाद, बहुत मजाक मस्ती केलाके बाद हमसब एतऽसँ जा रहलियै, कियाकि हमसब अखन बुझियौ तऽ नहि किछु तऽ 8-10 हजार एल्टीट्यूड पर ऊपरमे हेबै, कियाकि ब्रीदिंगमे प्रॉब्लम भऽ रहल है सबके। और तैं सब दुआरे लगभग पूरा तऽ एन्जॉय केलाके बाद हमसब गोटे एहि मूवमेंटके मेमोरीमे कैप्चर कऽ कऽ एहिठामसँ निकलि रहलहुँ हँ। तऽ चलू मिलै छी अहाँ सब गोटेसँ आगे और बतबै छी और बाकी डिटेल्स। लगभग 1 से 1.5 घंटा राइड केलाके बाद हमसब फेरसँ आबि गेल छी इगतपुरी। और ई जे सामने होटल देख रहलियै होटल ग्रैंड परिवार, एहिठाम हमसब गोटे एखन लंच केलहुँ हन और लंच केलाके बाद हमसब एतऽसँ निकलि रहलहुँ हन। तऽ हमसब ऑलमोस्ट मुम्बई पहुँचैवला छी। ई राइड हमर सबके बहुत सुन्दर रहलै और आशा करै छी अहाँ सबके जे हमर ब्लॉग यऽ से नीक लागल हैत। अगर हमर मैथिली ब्लॉगके इनिशिएटिव अहाँ सबके नीक लागै तऽ प्लीज एकरा जे छै ने स्प्रेड करू जतेक भऽ सकै छी, सब मैथिल संगे एकरा शेयर करू सब सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर। वीडियो नीक लागल तऽ ओकरा प्लीज लाइक करू और अहाँके जे वैल्यूबल फीडबैक यऽ से कमेंट बॉक्समे दियौ। और संगे संग जे Mithila glory blogs YouTube channel छै चाहे फेसबुक पेज, जाहिठाम अहाँ वीडियो देख रहलहुँ हन ओहिठाम सब्सक्राइब और फॉलो करू। तो चलो मिलै छी अगला वीडियो में, तामे तऽ सब गोटे अपन ख्याल राखू, सेफ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिली, जय बहिन जानकी।